आहे कनिया, तू दिन राति जे एना कनबो हो तऽ हमरा सबके हिम्मत नहि टूटत। है तू कतऽ रहै छह हठि बरदम डूबल? हमरा तऽ तोरा देखै छियौ ने तऽ कुछो नहि फुराइ हब। देख, एना जे तू कनबो हो तऽ हम सब ककर मुँह देख कऽ हौसला रखबै? हमरो तऽ एक गो बेटा छल, हमरो बेटा तऽ हमरा छोड़ि कऽ चलि गेल। रंग बिरंग के सपना देखले रही बेटा के बारे में। माय, माय, हमर कोन गलती छल कि उ हमरा छोड़ के चलि गेलै? 6 महीना ने बियाह के बदले चले। तोहर कोनो गलती नहीं छो, गलती तो ई ऊपर वाला कैलको हमरा तोरा साथ, जे तोहर मांग उजारि देलको आ हमर कोख उजारि लेलक। हमर तऽ बूढ़ के सहारे छीन लेलक ई भगवान। हम सब ककरा देख के धीरज बनबै? आइ हम सब मरती तऽ फरकी पर बैठा के हमर बेटा हमरा सबके कंधा देत। हमर तऽ कपारे फूटल रहे जे अपना हाथ से बेटा के आरती उठैली। कनिया, वही बाप मतार से पूछबो कि जवान बेटा के लाश अगारी में देखे है, भगवान कते निर्दयी चले जे हमरा बुढ़बा बुढ़िया के छोड़ के हमरा बेटा के लऽ गेली दुनिया से। माय, माय, अहाँ नहि कानू ने। अहाँ जे कनबै तऽ हमरा तोक भरोस के देतै? अहाँ दुनू कोई के अलावा हमरा एहि दुनिया में के है जे एगो घर वाला चल? हमर सब दिन से सपना चल माय, हम सुहागिन मरी, लेकिन नहीं, भगवान के ये मंजूर चलिए। कनिया, नहीं एते कानक की जा, हिम्मत से काम ला। बुढ़वा के नहीं देखे छियो, नहीं आयल छलो भात खाए? नहीं माय, बाबू भोरे में गेलिया से अखन तक जियलिया। इहो बुढ़वा टाइम पर भात नहीं खाई है तऽ दवाई कखन के खतै? इहो बेटे के शोक में रही डूबल। हम तू तऽ कान खींच के मन हलुक कऽ लै छा, लेकिन ओ मरद पुरुख भऽ कऽ न कानो सकैए आ न ककरो बताओ सकैए। होते माय, गोर हाथ धो, हम बात कर दै छी। बुढ़वा के अभी दहो तऽ हम खाएब। बाउ हो, कते रौदा लगी है, पानियो न पड़ी है। गोदिया गए, कते गरम लगी है भगवान। कनको नहीं पत्ता डोले है, कोन से कनका अनहर बिहार बहा दो। हे कन्या, है अते रौदा में कते घास कटने छ, मरे के मन छ आबे ने आनी। ये दीदी, कथी कहू, भनसा भात करैत में लेट भ गेलैया आ नहीं देखै छियै कते आरी पर घास है, तऽ रहरी घोबे के है, ओहि के लागी कटै छियै, बुझलियै? कथी करियै? हे आबे ने आनी। या भ गेलै दीदी, आबै छियै, रुकू ना। हे आ बिछन जे तोरा के कटला ने सारा हम देबो। हां, कटै छी अहाँके, आबै छी, कहू ना। बैठ ना, गांव समाज के हाल खबर का ना। तोरा टोला दिसन हम नहीं जाइ छियो आब बेसी। कथी कहू ये दीदी, हम अपना टोल के हाल खबर? सब तो 10-15 दिन से सोगे में बैठल है। असगरुआ के बेटा न मर गेलै। हे ओकर बात छोड़ा, कथी तू हमरा कहला? हमरा ओकरा बारे में सब जानकारी है। ओकर जे बहू है उ छौरी जे काल काल छौरी छ, उ महा अशुभ आदमी है। देखलहो ना, अबिते मातर जहाँ बिदागरी भ के घर में डेग देलकै कि उ छनरपुर वाली के भरि दे गरम तेल पड़ि गेलै आ ओकरा नातियो के रहे मन खराब भ गेल। ओकर गोर नहीं नीमन है आ देखो, बियाह के 6 महीना नहीं भेलै है कि टीफर वाला जाके पीच देलकै असगरुआ बेटा के। आ ओहू में टीफर वाला के कोनो गलती नहीं होतै, एकर बेटे होतै पिच्चा आयल अपने, कहला कि अशुभ है ना घर में। ये दीदी, सबके अपन अपन नसीब करबी छै, ओना न कहियो, जाय दियौ, सबके जे लिखल रहतै सेहे नहीं होतै, कथी से करबै? नहीं, से ना है बात। जे है ओकरा घर में सोई मौगी के लक, ओहि मौगी के जब उसबर होतै। अहाँ नहि देखलियै है? अहाँके तऽ आते आगू के बात है, हम तऽ एहि टोल के छी, अहाँ तऽ ओहि टोल के छी ने। बियाह के चारो दिन नहि भेलै तऽ भैंसी मरलै, तेल पड़लै, नाती के मन खराब भेलै, ई सब नहि है लक्षण आय। ये से अहाँ कहै छियै हमरा भाई के जे बियाह रहै लागल, आइ खुना गेलियै लड़की के देख आ वही के बिहान भेने हमरा भाई के गाड़ी पंचर भऽ गेल कि हम सीधा छौरी के छाटि देली, कहलहुँ अनपनौती जरनी भाई के बियाह करायब। नहीं ये दीदी, आब अहाँ नहीं कैली से ओ अहाँके मैटर हव, लेकिन उ कनिया के एते भारी दुख पड़ि गेलै ये, उ तऽ अभी जुआने है। कनिया के बात करे छी, उ सौतीन दछिया आई के बेटी होती प्रेमिया रखने। नहीं ये दीदी, नहीं नहीं ओहन। हे तू जा त से निकला ना त से। नहीं ये दीदी, अहाँ नहीं सोचियो गलत, अहाँ बहुते गलत सोचै छियै ओकरा बारे में, नहीं हाँ? सोचियो बहुते तू निमन बार आदमी, निक जा। सोचै छ, हो बा तू कतक पटिया के रखने प्रेमिया छाड़ा मर्दाबा। इहे त है आइ के छौरी सबके, हमरा सबके बियाह भेलै एके बेर बाप मतार कहलकै त वही छौरा जरा बस बिताल। ए बोंगा के बाऊ तू हवा कतौ पटिया के रखने मर्दाबा। हाँ ये ओना ना बोलू, कह दै छी हाँ। बोंगा छोटे ना बोंगा ना ते दर हवा कतौ फंसा के रखने, निकल होता से। जाओ। ई। सौती निकल। काल के मोगिस के कते गाल भगल है गे। दूर जा छै अपन तिल उठा लेता। काका अइला बैठल छथिन, कथी घर में नहीं आ रहा है की? काका कथी मुंह ताक के घुमा ले है, मुंह छुपावे ला इहे जगह मिलले या? कनिया कथी तू बजै छा? हे हम कथी लागी मुँह छुपाएब? अब कोनो चोर छी जे मुँह छुपाएब? अयली है चौरी चाचर में से तऽ गरम लागि गेल तऽ अइए बैठ गेली है कनिया। काका गरम लगल है तऽ बैठल है, एकटा बहाना है पुतहु के घर में फ्री छोड़ देने आ बहरे बहरे बौआ है बैठे है। कनिया तू सब नहीं जिए देबा कहता भगवान तऽ जे है से एते बड़का अन्याय हमरा सबके साथ करबे कैलक आ टोलो पड़ोसा के लोग छा तऽ ताना मारि मारि के ताना मारि मारि के हमरा परिवार के खत्म करऽ चाहै छा। ताना मारे वाला बात है तऽ नहीं मारतै, ओकरो अपने रखे के विचार है की? कनिया केहन बात तू बजै छा? वो हमर बेटी समान है, बेटी समान कथी? वो हमर बेटी है, आ बेटी के बारे में केना बजै छा कनिया? तू एगो औरत छा, कम से कम औरत के दर्द तो बुझो। औरत भके जे एगो औरत के खिलाफ करे छो कनिया, ई ठीक बात नहीं हो, नहीं हो ठीक बात। नीक हमरा कहला नहीं होत कि नीक एकरा नहीं होता, दुनू सासुर पुतहु के बेटा मर गेले ठोकर लेके आते पुतहु के घर में घुसिया के रखने अपना दुआरे। कनिया कत पठा दिए बेटा तहिया मर गेले ना तहिया रिश्ता खत्म भ जेतै दुनू सासुर पुतहु के सब जरे। कलिया घर से भगा दिए, पुतहु है बेटिया समान है, एते बड़का घटना हमरा घरे भेला, पुतहु के हम भगा दिए, वो हमर परिवार के लोग नहीं, हमर पुतहु है पुतहु। तोरा सबके जे जे सोचे के हो जे जे बोले के हो बोला, ऊपर वाला सब देखी है की देखते ऊपर वाला कनिया। धुर केहन केहन आदमी के देख ले छी मुंह भोरे भोरे से जतरो बिगड़ जाय होबा। जतरा बिगड़ जाय छ। हम सब की घर से निकलनाइ बंद कर दू, घरे में रहू। केना सब बर्बाद होइ है लहसुन सब, दयो दीती केकरो केकरो तऽ कनि कायामे चलि जेतै। घरमे तऽ भनसा बने है आ खाइ है केओ नहि, सब मसाला सब खराब भेल जाइ है। गे केहन रौदा है देले भगवान। चाय ले ले। हाँ आ गेली। कथी भेलै कैला ई बुढ़वा एना मुँह लटकैने की कहू गांव के लोग सब नहीं जीवन देत अपना सबके गेल चलिए भोर में वो भर चौरी चाचर में अबित रहलिए एते न खराब बात कहलक हमरा उ मणिपुर वाली जे यहाँ सुनबै तऽ करेजा दहल जायत अहाँके आइए एहन कोन बात कहि देलक जे अहाँके करेजा दहलि गेल कहू तऽ ई हमरा पुतहु लगा के अब फरेबी जोड़ैया गलत गलत बात कहैया ई पुतहु है कि बेटी है ऐसे जे ऐसे गांव के लोग सब कैला नहीं भगाबै छी चक्कर है ये अहाँ एना नहि कानू जे व्यक्ति सब एहन एहन लालछन लगबैए ने ओ अपने भोगतै आ जे नहि कराबै से ई भगवान आइ हमरा बेटाके हमरा सबसँ नहि छीनित तऽ एहन एहन दाग नहि लागैत हमरा यहाँ पर कहियो हम पुतोहुके हम पुतोहु नहि मानै छी बेटी लेखा रखै छी लेकिन ई टोला पड़ोसा के उ चीज नहीं मंजूर सास जे पुतहु जोरे झगड़ा लड़ाई करो से नीक ककरो घर बर्बाद हो से नीक सुनू तऽ कनिया के नहि देखै छियै काहे कनिया किनका बजाउ ना पानी देत प्यास लागल है कनिया न हब घरे बेचारी बड़ कनै छलै तऽ हमही कहलियै जा न गाछ वृक्ष में केकरो देखबा तऽ मन बहलतो अहाँ पागल छी कथी लागी कनिया के अकेले जाय देलियै आ जानबे करै छी कि कनिया अभी कते सदमा में है कुछो कह लेती अकेले तब जाओ जाओ देखियो कनिया के बजा के लाओ चिंता नहीं करू कनिया के बहुते बढ़िया से समझा देलियै चलू अहाँके पानि दै छी हम